नमस्कार, जय मिथिला। हम छी कृष्णा और एखन हम एहि वीडियो के माध्यम से अहाँ सबके देखायब जे कोना सामा चकेबा हमर सबके मिथिला में होइ छै। दरअसल एखन हम बाहर आवाज सुनि रहल छियै सामा चकेबा के और किछु गीत नाद भऽ रहल छै, तऽ कोना के ई सब पूजा हो कयल जाइ छै, हम एहिके अहाँके एहि वीडियोके माध्यमसँ जरूर देखायब। जरूर अहाँ एहि वीडियोके पूरा देखू। हमर सबके संस्कृति विलुप्त भऽ रहल अछि आओर हमसब एहि संस्कृतिके कोना रक्षित करी, एहि एगो बहुत बड़का चैलेंज छै मिथिलावासीके लेल। ताहि दुआरे हम ई वीडियो अहाँके जे छै से स्टैंड विथ मिथिला चैनलके माध्यमसँ अहाँ सब तक प्रसारित कऽ रहल छी। अहाँ सब जरूर एहि वीडियोके देखू आओर हम देखाबऽ जा रहल छी जे कोना कऽ जे छै अहाँ सब देख सकै छी कोना कऽ सामा चकेबा कयल जाइ छै। पहिले तऽ बहुत लोक सब आबै छलखिन हेँ, आइ बहुत कम आदमी आयल छी। अच्छा अच्छा, पहिले तऽ बहुत लोक सब आबै छलखिन हेँ, करै छलखिन हेँ। तऽ आरो एथिन एखन कि एतबे लोक करै छी एथिन? अच्छा, आ अंतिम दिन कहिया छै? अच्छा, केना की होइ छै हमरा कनि कहू ने, चूँकि एहि दुआरे हम जानऽ चाहै छी जे हमर सबके जे आबऽ वाला पीढ़ी छै ओकरा तऽ ई सब चीज बुझऽ मे नहि आबै छै, ओ धीरे धीरे मोबाइल मे लागल रहै छै। तऽ अहाँ कहू एहिमे केना कयल जाइ छै, किया कयल जाइ छै? किया कयल जाइ छै? अथी दिना की खरना दिना बनै छै सामा। अच्छा। आ पूर्णिमा दिना भसायल जाइ छै। अच्छा। आ भरि भदवा मे नहि सामा लोक बनबै छै। ठीक छै। हँ। अच्छा, बुझलियै? तऽ बनायल जाइ छै खरना दिन। हँ। और भसायल जाइ छै पूर्णिमा दिन। पूर्णिमा दिन। पूर्णिमा कहिया छै? पूर्णिमा सोम नहि के जान छै। अच्छा, तऽ मतलब 15 दिन के लगभग में होइ छै? नहि, 10 दिन लगै। 10 दिन के। अच्छा, एहिमे की की कयल जाइ छै? सामा बनबै छियै, दै छियै, आ वृन्दावन बनै छियै, चकेवा बनेने छियै। देखाबू कनि। बाजार से लेथिन सामा के ने। अच्छा, हाँ। तब सामा रहतै। काल्हि खुना अहाँ सब कए बजे इएह टाइम में एबै? हाँ। हैं? हाँ। औरो लोक सब एथिन? हाँ। तऽ काल्हि हमरा जे छै से जरूर हम एबै एतऽ, हमरा वीडियो पूरा बनेबै। हाँ। पूरा सबके हम देखेबै जे केना कऽ हमर सबके मिथिला में चलै एतेक छै। नीक चीज चलै छै। हाँ। ठीक छै? हाँ। अच्छा, तऽ ई खास कऽ कऽ भाय बहिन के पाबनि होइ छै। भाय बहिन के। मतलब भाय के उम्र के केना की की मतलब की? भाय छै ने तऽ बहिन सब छै तऽ भाय के ठेहुना पर फोड़बै छथिन, बुझलियै? तऽ अथी चूड़ा मिठा भुसबा पबनी दिन के भुसबा रखने रहल, तऽ उ से भाय सब गमछा धेने रहलै, तऽ गमछा में कैसे 5 बेर बहिन सब देलक मुट्ठी लऽ लऽ कऽ। अच्छा। आ ये कहिया होइ छै? जहिया खतम होइ छै? पूर्णिमा दिना। पूर्णिमा दिना। तब सामा भसै छै। अच्छा। आ तब से फेन से भाइयो देलक बहिन के एक मुट्ठी खोइछ में। अच्छा, आ एकरा सबके फेर खेत में भसा देल जाइ छै? हाँ, कोन अच्छा, खेत में? अच्छा, ई कहू जे एहिमे बनै कथी कथी छै? एकटा चुगला, चुगला बनै छै हमरा बुझल है। आरो किछु? वृंदावन छै। अच्छा, ई जे ई अथी ई भऽ गेल। वृंदावन छै। अच्छा, हाँ। आ ओ चुगला छै। अच्छा। आ ई सतभैया छै, देखियौ सतभैया आर। हैया ई कहथिन, देखियौ हमर सबके मिथिला में हमसब बुजुर्ग के जे छै से आब सुनै नहि छियै, ताहि दुआरे हमर सबके मिथिला के स्थिति बहुत खराब होइत जा रहल अइ। हम सब गोटा सँ आग्रह करब, निवेदन करब जे आसपास के जतेक बुजुर्ग सब छथि हुनका सब सने बैसू, बातचीत करू, तखने बुझबै। हाँ, की कहै छलियै अहाँ, कहू? जतेक चीज एहिमे होइ है से सब बना के धऽ देतै तब करै हेतै। छियै ने, सेखारी पेटारी सब दै छियै ने। हाँ। पलंग मुसहरी सब पड़ै छै। अच्छा अच्छा, ई सब बनै छै? माटी के बनेतै। अच्छा, माटि के बनतै। अखन कथी बनल छै खाली? अखन कमे बना लेलियै, आब बनेबै काल्हि भदवा उतरतै ने। अच्छा अच्छा अच्छा, काल्हि सामा सब एतै। तऽ ई सब जे छै से एकटा भऽ गेलै चुगला, की की भऽ गेलै मेन? चुगला, वृंदावन, सतभैया आ सामा, आ ओहि साथे साथ अच्छा, तऽ चकेबा एहिमे होइ छै। गीत होइ छै सएह ने? गीत के माध्यम से जे छै से गाबै छियै। और एकरा आरो केना कयल जाइ छै? ई कथी छी जे अथी अछि? ई हाँ? ई भऽ गेल चुगला। अच्छा, चुगला छै ओ। अच्छा, आ काल्हि खुना हम लाइट ताइट सेहो आनब और सब गोटा के जे छै से हम देखेबनि जे केना कऽ मिथिला में सामा चकेवा खेलल जाइ छै। खेलले जाइ छै ने ई की? खेलै छै। अच्छा, चलू धन्यवाद। हाँ, 10 दिन खेले गेल। अच्छा अच्छा, आ भोरो में किछु होइ छै एहिमे? ना। अच्छा, रातिमे। राति। ठीक छै, बहुत बहुत धन्यवाद। अहाँ सब गीत गाबू, आब काल्हि खुना आब हेतै। ठीक छै। तऽ हम जी जी तऽ हम जे छै से काल्हि एहि चीजके शो करब। आओर दोसर बात पुनः हम अहाँ सबसँ कहब जे अपन विलुप्त होइत संस्कृतिके बचाबू। अगर हमसब अपन विलुप्त होइत संस्कृतिके नहि बचेबै तऽ अहिना एकटा समय छलैए जहन पूरा गाँवके समाजके लोकसब करै छलखिन हेँ, लेकिन आब धीरे धीरे लोकके ककरो कोनो मतलब नहि रहि गेलै। हँ, आब ककरो कोनो मतलब नहि रहि गेलै। आब जाहि घरमे बुजुर्ग छथिन केवल वएह एहि चीजके बुझै छथिन। तऽ हम स्टैंड विथ मिथिला चैनलके माध्यमसँ सभगोटाके इएह चीज कहै चाहब जे अपन संस्कृतिके रक्षाके लेल अहूँसभ जतेक तत्परता भऽ सकै जरूर देखाबू। धन्यवाद, जय मिथिला।